कते दिन के बाद ई सफलता भेटल हमरा। भगिनी गे, भगिनी गे, बौआ छै, जल्दी आ ने। हाँ मामा, कथी भेलो? गे भगिनी, आइ हम बड खुश छियौ। कथी भेलो मामा? कतौ लॉटरी लागि गेलो की? गे बौआ, लॉटरी नहि, लॉटरियो से बड़का चीज हमरा लागि गेल। बुझै छी, हमर जिंदगी धन्य भऽ गेल। जिंदगी धन्य भऽ गेलै? हम मामा, बात कथी? तू हमरा कहबा तब ने। तू घुमबै छकैला? गे भगिनी सुन, तोरा स्थिर से हम कहै छियौ। तू कह। तोहर जे बियाह शादी के जब बात हम करै छलियै ओतऽ, हाँ, ओकरा लए, ओहि गाँव में। हाँ, तऽ हम तऽ सोचै छली कि ओ सब नहि मानतै, लेकिन एके बेर में ओ सब मान गेलैया। गे भगिनी, हम तऽ कहै छली कथी दान दहेज कैस के मंगतै, लेकिन ओ तऽ आदर्शे में मान गेलैया। कहै छै आदर्शे बियाह करू। आइ हो मामा, जब ओ सब मायने गेलै, सब बात विचार आब भइए गेल। मम्मी के कह न कि लवली के बात विचार सब भऽ गेलै, तऽ आब ओ कैला नहि अयतै? गे भगिनी गे, तू जे कहै छी मामी के कहि दे लागी, ओकरा जे कहि देबै तऽ आठा बजर गिरा देते ओहिठाम, बुझै छी? गे बौआ गे, तोहर बियाह हम केना केना के फिक्स केलियै, आ ई बात जे ओकरा मालूम भऽ जेतै कि 5 रुपया हम खर्चा करै छियै, तऽ तोहर बियाह बियाहे रहि जेतौ। तऽ तू की कहै चाहै छै? ओकरा हम बजाबी कि नहि बजाबी? तू ही जे कहबै से कह। तऽ मामा, जब ओहन बात कहै छौ, मामी अयतै तऽ फेर बियाह रोकि देतै, तऽ छोड़ि दहऽ। हम तऽ कहै छियौ, ओकरा भी जेम्हरे है तेम्हरे रह दही। तोहर बियाह शादी एकदम खुशी खुशी हम कऽ दै छियौ, तोरा घर पठा दै छियौ अपन, है ने, तब ओकरा बजाबी। हम तऽ इएह सोचली कि गार्जियन रहतै, मामियो देख लेतै, हमर बियाह तऽ निमने रहतै। आब जे नहि अयतै। तू नहि बुझै छी, तू देखने नहि छी केना लथार मारि देबै छै। हम छी घर वाला, हमरो रहिए मुँह कान फोड़ि देतै। ठीक है मामा, तऽ तोरा जेना होइए ने, तू तेना मिला कऽ कर। आब हम कथी कहियै? हाँ, तऽ भगिनी एना कर, तू जो घरे आ हम जाइ छी 2-4 टा समाज के लऽ कऽ आ जाइ छी। पहिले लड़का के छेकऽ पड़तै ने। हाँ। छेक देबै तऽ ठीक रहतै। ठीक है, तऽ तू जा, हम भनसा कऽ ली। हाँ, जा कऽ लिहा। जाइ छी हम भिनमा काका सबके कहे लागी। अरे बा, ई सरासर झूठ बजी सर। देखो तो, देखो तो, देखो तो, एगो में दूगो लगा के समाचार जब कहै छै। रबा रे, ऐ रे सर, वही हम ही रहली है। गलत बात है सर, हमर बोलिए ना कोई सुनी छै। एकरा सबके सरासर गलत बात है। ई समाचार वाला सब एगो में दूगो लगा के सार सब। देखो तो, देखो तो, ओकर गलती छलै। ए ए ए आँय? रे बा रे, केकर फोन गुरगुराए लगलै? हेलो, हाँ हेलो, हाँ हाँ, सुनै छी। नमस्कार ए कुटुम, ए राम राम, राम राम। हाँ, कतऽ आबि रहल छी। हाँ, ये ए, के उच्चारणपुर वाले गए? कई आदमी छियै? आय चार आदमी? ए हम कहली बेसी आदमी आयब। के उच्चारणपुर वाले के मारि गेल गए? आओ कुटुम, जल्दी जल्दी आओ। हाँ कुटुम, ए काइले कनी हम सब चीज किन के लाइली। हाँ हाँ हाँ, गे मौगी गे, तू देखी ना कुटुम आ रुकु रुकु, गाय गे गाय गे गे, सुनी छ। साँझ दियौ, साँझ दियौ, घर के लछमिनिया यौ, साँझ बितल जाइया, बितल जाइया। नरसिंह बाबा के साँझ कते टाइम भऽ गेलै? साँझ जल्दी जल्दी करतै। बितल जाइया। साँझ दियौ, साँझ दियौ, घर के लछमिनिया यौ, साँझ बितल ओ कुटुम, जाइया। कते लेट भऽ गेलै? ओ कुटुम। हाँ हाँ कुटुम। दू तोरी भाड़ा में एते काल से बैठेने छी, लेट भऽ रहल है। अब जानबे करै छियै, फर्स्ट बेटा के है छेका, तऽ कनिका लेट भए जाइ। शांत रहू ने। भेलै? भेलै नहि तऽ बजाउ ने बेटा के। के पहिने मुंह झाँपे न गे, कर कुटुम है। शुरू करू, शुरू करू, की सब शुरू करू। भऽ गेलै पंडित जी? की केना के आइए, की सब चाही? यो जजमान, अभी तो कुछो नहीं मिलल है। दलिया सब लाओ, अथी अक्षत सब लाओ, आ कथी कहे, लड़का के बजाओ ना। भऽ गेलै पंडित जी? अरे बुआ रे बेटा, आबि रहल है पंडित जी। आयो पंडित जी। अपने सुइत के उठली आ सरासर चल अलिया। प्रणाम प्रणाम। पंडित जी के पैर छू पहले। पंडित जी प्रणाम। हम खुशी रहो। कत बतिया कौन कदारी बैठ जाए ए बैठ रे दादा इधर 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 तक पहली बार छेका है रे एना के गोर समट न रे, गोर समट न रे। बाप जिंदगी में नहीं छेका अभी आ के ने मारी छी पहले मारी छी एकरा समझाबू छी। हां एना के बैठ ये तो दुलार से बेटा के सिक्का बचाबै छै। पंडित जी आब की हेतै से कहियो ना। आ गीत तीत बंद कर। झूठे गए अभी फटर फटर गीत गावे ना अभी हमारे है बियाह में तो बेटा के दही लेबा उ लेबा गीत के गाते पड़ोसिया। यो जजमान एते ने योगदान गीते त सोहान होय छै। यो कुटुम ठीके कहैया पंडित जी गीत के इनका सोहावन होय छै बुझलिए कि नै उतने धर पर आओ। आहा हां होते होते अब की कल जाए पंडित जी? लड़की के मामा के लगे आ चाहे भाई के ये आई लड़की के मामा हम भेलिए तो उठियो के सामान दियो ना दियो ना। या लौने छी त लाओ लैला से है कि पंडित जी के देबै यो कुटुम। हम कत बैठू? आ पंडित जी के माथा पर। नहीं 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 माथा पर बैठू ना। या बैठू ना। ए कुटुम आऊ की ना तेरा बुझाय आगे बियाह ना बियाला। नहीं हम त दितली है आ तू लड़की के मामा के अथि मुड़ी पर ये करत तो केना बैठ एना के बैठ एना के चुकी माली यो जजमान के बैठू। हां हां बैठू। अच्छा यो जजमान पान के पत्ता कहां आबो में हाय पर या ली ना लाओ धरू हाथ में। अच्छा कपड़ा चढ़ाइयो यो जजमान करी करी आओ दिया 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 लो ओतलो ओतलो लड़की के मामा। हां हम कुछ कब छीटे लागे ना तब छीटब ला ला लड़का के मामा। अच्छा अच्छा कपड़ा चढ़ाइयो। आप की करिए की होता है पंडित जी कहियो ना अपने कुछ छेका के सामान अथि करिएगा माथा में ये सब सटियो सटियो ई सटिया। हां यो जजमान कनका हाथ में ना के चाकर के रखू आ लड़का के माथा पर कनका साटू। ए ए हां कनी बढ़िया से साटब। हां आ गेल ई हाथ में धरू आ लड़का के दियो आ ई लड़का के गोसाई आगू में धयाब। ए ए लिया ई डलिया आ गोसाई आगू धयाब। उठ ना ए ए ए गोसाई ले लबुआ के लके जाता खतु ना हां गाली था दोनों मत आने करे देबे नहीं तली हमला ये ले ये पंडित जी के खून दल के चौरा है भगवान। पंडित जी अब की विधि औरो बाकी छै की केना? ना ना विधि तो संपन्न भ गेला सब कुछ। कुटुम अपने से उठो चलो अब जहाँ से बैसू अथी में बघारा में आ भोजन के हम सब व्यवस्था कर दे। ए गीत गावे वाली सब तू सब साँझ में जा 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 अपना अपना घर आए। सुपारी देबो की सुपारी देबो किनका दे रुका ना घर कुटुम के पहले अथी कर ले छी निपटा ले छी तू सब दोसर गांव के थोड़बे थोड़ता। यो जजमान हमर दान दक्षिणा दिए ना। आयो पंडित जी बी ई जे है छेका के बाद बियाह ना होते बियाह में नहीं लेबा यो बियाह बाकी है सब चीज बाकी तो देब दिल खोल के चलो भोजन करू पहले। लाज धोक हम छेका में खुशी से गीत गेलिए अब की करू 10टा मुगी आल रहे गीत गावे लागी नहीं गैतिए तो कहते देखे ना बेटा के देख जर रही 103 मतार 103 रह गेले। अब तो बियाह में 8 बजर गिरबे किस्मत फूटल है हमरा बुझाइया ये बियाह भये को रहते कोनो उपाय लगबे छी लगबे नहीं करिए मन झोरैया हमरा ताली my एते बता तोरा थोड़ी थरिया कैला तथी तो हलियो my they अब थल थमान त ओतियाओ पलतो त धल में तथी था भाव घर में तोहर बाप के करेजी हां मरलावा मतार के निशानी कथि करबे। आय दे my एना तेला थी थी आए थे आय हम त बेटा थियो ना अब हमर थप कुछ त तुहे थे ना त हमला तेतला पर हाथ रहत तोरे पर हाथ रहत ना आय थे कहता कैला हमरा प्रयास रखबे रख न बाप पर आ जो सारा पर मरलावा मतार के सब दुख कहानी सुनई है हमरा नहीं सुना। दे my they दे मोला वाला तो मोल देली आ धन तो तुहे थी हमर माय ना। हे my हम तोरा दो लाए तो तहे थी तू तैला थी आल थे आ तू तैला ना हमला पर बड़ी थे तोरा तथी तमी भेलु थे त ना हमरा तहबे तब ना हम बुझब रे। कैला हम खुश हो से कहता तू ए बियाह में हमरा कथी दिया देले ग? उहे जे अपन मताई रहता त पूरा छकछका दिखी मताई के आ सतवा छी ततबे ना हमरा एना कहने चले जेना तोहर बाप ने पूछ पाछ करते ने तू ने। दे my they तोला तथी ते हम तमी तेलियो थे तहता आ तोला कोनो चीज के कमी दे भ देलो त हमला तू त न हमने पुलती तलबो तब न तू हमला तहबे। ए पूर्ति करबे तो सुन जत्ते जे तोरा घर वाली के जे बियाह में दहेज जे देतो ना उ सब सोना चांदी हमरा देबी तब हम बड़ खुश रहबो। इतने ला तू लूथल थेले आ इतने ला हमरा पर थिथिया थेले। दे मान दे हमला धल वाली ते नात में ता तान में ता तान में ता जत्ते दे तोरा तान ये तो तब हम तोला हाथ में देबो। तू हर दिलिया थात त तोले हाथ में देबो हम देबी कि ने तोला देबो हम धल वाली ओने तो थुंदल है ओ चंदर उते रहे। ठीक है तब तोरा बियाह में देखी चार चांद लगा दे छी। अब तू दी तले जती है। हां अतने ला तू देखी के छड़ा के तो चुटकी में हम पटा ले लिए। ई छड़ा जे एहने हमरा हिसाब से जे चलती ना त एकर बाप और जे मोगी होतै हमरा कुछो नहीं बिगाड़ सकैया। अब तो हम सीधे महारानी बन जबै सोना चांदी से पूरा देह छरछरा जतै। बाबू कथि भेल? My थिथियाल छले। खिसियाल छलिए त कथि भेलिए? हम मना लेलिए। मना लेली? कथि लागी खिसियाल छलू मतारी जे तू मना लेली रे? हो बाऊ my छले धूते पूते के लागी थिथिया गेल उ दहना ला दी बोलू तोरा धर वाली ते दहना है तू ना थेल उपतन में हमला दे दम तो ल ले ओते ओना तो हम धर वाली थुंदल। कथि कहलिए तू? My थले लूथ हो दहना ला दे तोरा धर वाली भी ते दहना दे तो ने दहेज में ती हमला दे दम तो ओते चल ले। कथि लागी तू कहलिए ओके? कथि लागी तू कहली लाले? उ नहीं जाने जे केहन सोच के लोग छै अपने मन से तू काबिल बने छे हमरा से बगैर पूछले तू जे मालूम से बजे छे दहना ते अब तो थी होते बाबू वही ला दी लूथल थले ती त तै दुआरे हम ओते तो देलिए। रे रूपचंद रे तू कुछो न बुझी छी वो केहन है से नहीं बजली छी तू तोरा झूठ फूस के बात में फंसा के गहना हर पर चाहै छौ तू कथि लागी वो के कह देलिए? वो एक नंबर शैतान है तोरा लेकिन बुद्धि न हो तू रूपचंद बुझले। भगवान बाबू कथि तू पलथान नहीं हो केना ना परेशान हो? हम मात ले तहबे तेने थी ना the तनी देने थी the देलिए थे तह दथिन ते तनिया ते नहीं गोल गाना देते ने ओतला धर ले था। हां थब एगो लालता पोतली में बनवाए आ तोरा दिमाग लगा देब आ तू तितलिया दनत पुल दिहा आ दनत पुल दा त बेत में लगा दिह। सही बात सोचले है बेटा तू शुभ शुभ से पहले बियाह कर। हाँ। गहना के ओकरा हाथ में कथि ओकरा गहना देखे न देबे के है। हां तो हमरा दी है गहना तोहर संपत्ति हो ना कनिया के संपत्ति कि उहे उहे है ओकर संपत्ति है नहीं वो त तेरा भदले हम बैंक में ध देबे। हां थप थप तू जो तू जो लेकिन कोनो चीज करे से पहले हमरा से पूछ ओकरा जोरे हिसाब से चलबे ससुरा हम घर छोड़ के भाग जबो। वो हमरा फुसला लियो ओकरा फुसला ले से तू फुसला जाय छै कैला रे? अच्छा थी थी उ केहनी से तू ना बुझी छी देख देख पर तोर दुश्मनी के अथी करही वो तब तो थत में मताल थतवे मताल होई सतबा पर तू विश्वास करै छे रे? उ केहनी से हमरा से बेसी के बुझतै? हम ओकरा जोरे बियाह केने छी ना हमरा त उ पेड़ के ध देने है आ तोरा कोन हाल करतू से हम बुझै छी। खाली भगवान हमरा उठाबी नहीं है हमरा से कहीं भगवान कोनो विधि उठा ले त तोरा घर से निकाल देतौ। देखियो कुटुम बियाह शादी त शुभ शुभ भ गेलै आब हमरा भगिनी के अहाँ अपने बेटी जकाँ मान के घर में रखबै। यौ कुटुम यौ अहाँ कैला कल्पी छी हमरा ला नहीं कल्पे पड़त। जेते सुख सुविधा से अहाँ के घर में रहत रहल ना ओइसे 4 गुना ज्यादा हमरा घर में सुख से रहत अहाँ के भगिनी। बस बस कुटुम इहे अहाँ से अपेक्षा छल कोनो हमर भगिनी गलती करते ना तो ओकरा नहीं दबाव the के अहाँ हमरा कहब कुटुम। यौ कुटुम अपने एते कैला कल्पी छी आय? हमरा घर में कई आदमी के परिवार है दुनू प्राणी वो अपने रहते दुनू प्राणी हम खाना पीना बनाते या खाते या खियाते तो गलती करे के में बातें कत से चल ले। कौन हमरा है 5 बीघा जे कभी जो धान काट के लाग वहन सोच के लोग हम सब नहीं छी कुटुम। आ बेटा रे रूपचंद लेट भ रहल चल ना बिदागरी के किनका अथी करू ना। आ निकल बौआ आ बेटा आ कनका या या ले आ अल्लाह कथी के दब तल कल थला प्रणाम कर आशीर्वाद ले। खुश रहो खुश रहो। नहीं कान बौआ ई केला कोन छै और कोनी है कन्या नहीं काना ना मामा दुए दिन बया तो या जाओ। नहीं कान ना बौआ हम ओते जाते रहबो कोनो बेसी दूर थोड़ी बियाह शादी क देलियो तोरा। बेताला बाव थुना ना देखे ना हमर तनिया बल तो नहीं ऐते मनिया तला मामो ते लतल बाप ना धले हे पकपा एना कर ना मामा के ते ले चल मामा के बहुआ के ल चल मामा ते बहु बल थला। चुप आ कुटुम किनका बिदागरी करू ना जल्दी लेट बराली से देखियो त बेर कता से कता गेलै। चल बौआ चल ने त बिदागरी में करबे करही ने त तू कया कोने छे थाती फोती एना कर ना तू हइया रह जो कन्या के लगे हम चल जाइ छी। मेहमान कन्या का पकड़ चल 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 तो नहीं चल बाप गे बौआ गे चल हम आबे हे आब त आबे जाय के घर भगल नहीं काना ना हम बिहाने परसों आबै छियो। चलू ना हाथ छाड़ी लगे त आबे करतो ना। हां ओना तो हम त दूध नहीं देब। चल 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 कुटुम कुटुम चलू ना वो ये देखला चलो। हां चलू चलो पानी तानी पिया दियो ना। हां पिया दियो। अहाँ के परिवार नहीं आयल परिवार के किनका समस्या भ गेलै ओइ लके नहीं आले नहीं तो ओहो आबे लागे तैयार रहे की समस्या। आयो वही बेर से जे दवाई खाइत रहली से दवाई किनको कंट्रोल नहीं भेलै अपना ही जगह समस्या बाबा सिर हेबे करे कनिया के। यो कुटुम यो महिला वाला बात ई सब बात अहाँ के हम केना कहि दू लेकिन हाय ओहने ओहने वाला बात। देखियो देखियो उ ड्राइवर फोन कर देलकै हाय हाय आबे लड़का लड़के गेलै गाड़ी के पोछ ना चल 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 सा ड्राइवर पर खच्चर है चल। चुम चुम चुमावे राघु नंदन के हे चुम चुम चुमावे राघु नंदन के पहले चुमावे रे दीदी सोहागिन पहले चुमावे जे दीदी सोहागुन चुमा दियो हे लालना धीरे धीरे चुमा दे लालना धीरे धीरे। कनी नीक सा के हे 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 कनी नीक सा चुमाएब हे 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 बड़ी कस के जोती गए तो वह ना मजबूत रहता है। हां हां सोच हो जाता है हम देखी कन्या मजबूत है के ने हे हे जत्ता जत्ता कन्या हमर बहुते मजबूत है। भेलै भेलै आउ ना दीदी आहू या आ कनी झमटगर गीत दियो अहाँ सब। चुमा दे हे लालना धीरे धीरे चुमा दियो हे लालना धीरे धीरे चुमा दियो हे लालना धीरे धीरे चुमा दियो। इतना तब में बोलता हमला बहुते बोलता ये भौजी चुमा दियो हे लालना धीरे धीरे चुमा दियो हे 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 गई मां के भौजाई छी जे दियादनी के जात ने जताल रहते। हां आज ना बड़ ठसगर है लेकिन। हां आया भ गेली अब ना यहां चुमा में तब ना कहत हमें ल जाबा एक बार चुमा दो तब वहां चुमा तब ल जा। तखन झमटगर गीत दियो ना ये केना सुना सुना लगै है आ नहीं ले सब पारी सब का ले लिए पूरा बियाह के गीत गवा ले लिया देखो ना कइले या अहाँ ये धर वहां अपने खोजो पकड़ा पकड़ भौजी के देखा दे ने गे केना केना चुनले है भ देला रुकू ना आओ ना जल्दी हतू ना त ने ला अइमे भिरा दे अरे जा तो जोर से एकरा जोर से जाते भी हां ए जोर से जातो ना देखी त कनियो के घोट तोड़ देते बड़ माया है ओतना भी तक हाथ बहुते हाथ दी हमरा देख त जे बात देती हम नहीं हाथ अब हमर बियाह भ गेलै नहीं सुधाई खा ले चा छोड़ देती मैं दे बढ़िया त दलिए तू दी थे ना भाई तू बड़ खुशी छी रे अभी ना खुश रहते नहीं कि पुतो ले ला। बस के दियो ना कैला हमर माई हमरा बहुते प्यार दलैया भ गेलै हो चला आब कत चलू ला चलू अब गोसाई घर में तोहर घर में ले चलू चलू आब चलू भ गेलै चल हाल दोथाई धर चल चलिए के तो मुंह देखना है बहुते दलूली है हमरा तो लादो ल दिया कथी तलिए तते फुंदल है मोबाइल में अब हकीकत में हम देखबै तो हमर दिल थूथ हो देते आले बा थातो में बहुते थुंदल तती भेल नहीं कथू भेल अहाँ धबलाई थी दल आव ल दिया नहीं नहीं डर नहीं लगे एगो बात पूछू पूछू ना कहली अहाँ के आवाज जेना कैला हा हमल आबाद एने थप दिन था पेते था पेटे से एहन हाँ हाँ हमल हमल my मोइल देले तो हमला तोय नहीं देथा वाला ला है तो हमल my नहीं है थकवा माई है आ हमल बाबू है तमिन तेथ वाला दे हमल बाबू है अहाँ टेंशन नहीं तलू अहाँ के हम दोनों तिके तकलीफ नहीं होय देब हमरा कोनो चीज के दिक्कत नहीं है अहाँ केहनो छी ना आखिर में तब हमरा जोरे शादी भेल अहाँ हमर हस्बैंड भेली खाली एके गो निवेदन यऽ कि नशा पानी नहीं करब और हमरा जोरे निमन से बर्ताव करब बाप ले बा हम नथा पानी तो तो नहीं तले थी अहाँ ते बुझाइय हम तीन तो नथा पानी तले थो भाई नहीं नहीं से तो नहीं बुझाइय लेकिन अहाँ के कहि देलियै कि ई चीज नहीं करब हमरा नहीं पसंद यऽ अहाँ टेंशन ते ला थी अहाँ ते हम एकता धलते ताम ता आदमी तलते हम अपने तलब नहीं नहीं अहाँ केला करब हम अयली ना अब अहाँ के घर के पूरा काम हम करबै बुझलियै अहाँ केला करबै से कहू तऽ अथा अहाँ धल दे ताम तलब लब अहाँ के हम तोल दे देती नहीं गोर नहीं जाता पड़ी है घर वाला के घर वाली के गोर नहीं जाता पड़ी घर वाली के घर वाला के गोर जाता पड़ी है अहाँ हमर दोल दत बिहान ते हम ना ना तो हमर बाबू तहने ले बेतले दे तनिया आए तो ओकर दोल दे दी है अहाँ के बाबू अहाँ से मजाक कैने होत ओना नहीं होई है ए बाबू हमरा था मजाक ते नहीं थेला हाँ लब हम अहाँ के गोर जाय दै छी हमला नहीं ते नीत ल दे है ए तो बात तो हो कहू ना अहाँ हमरा थोड़ के तो तहियो नहीं देबै कहियो नहीं जायब हम कतऽ जेबै आब अहाँ के छोड़ि कऽ आ हमर घर ठेकाना हर चीज आब अतै भेलै हाँ अते लहब आ तोरो तिके दलुली पड़त नहीं तो हमला तहब हमला बाबू ते तहब हमला माई ते नहीं तहब हमर माई बल खलाप आदमी हो देखियो अहाँ के माई खराब नहीं है माता पिता केकरो खराब नहीं होय है हाँ बोली कनिका भऽ जाइ है खराब बोली है ओकरा खराब नहीं कहल जाइ है अहाँ के तो उहे ने पाइल पोसि देलक अते बड़का कऽ देलक तऽ ओकरा केना अहाँ खराब कहबै ओ बड़ निखा बुझलियै आ राति में हमरा माई अपने से काटि कऽ खाइ लए देलकै बड़ी निमन निमन बुद्धि सब सिखेलकै ओकरा दिया अहाँ खराब चीज नहीं सोचू थुन तो थी ई तो अते थोना तान दिहा ने हाँ से थब निकालि लिअ बुझलियै तान में त मात्रे पेन लहु ई निकालि लिअ ई निकालि लिअ आ ए दो तपला में बंद त त लाथू ई थबे हमला बाबू दे दियते बाबू के केना देबै अहाँ ते हम तहब ने बाबू हमरा तहल दिअ तनिया ते जते दर दाना हौ ने ते थब एकटा बोतली में बंद त त लथिन ल बोलू दनक पुल the एबे बेंत ने ए त तोला लभी कोनो टोली भ गेल अपना घर ठीक ने है वो लागे अहाँ टेंशन नहीं लो हम निकाल देबै अहाँ बाबू के दऽ देबै बैंक में धऽ एतै अहाँ आराम थै देबै थु आ तोनो ती के कमी बुझात त हमला हल्ला तलब ती होतै लेकिन कतौ नहीं जाब अही सब में रहब किया हम हल्ला करब अच्छा त तेनी हमर तनिया ताई थी ती होते जा तू नी वेट रहू लो थप देथ या त हाथे अच्छा बुझलियै होते जा ई काम कऽ लै छी तरकारी चढ़ल है उतारि लेबै हमर जगह काम भइए जेतै कन्या गोर तोर बाद में लगिया माय हमर मामा न ई कहने है कि सुबह शाम सास के गोर लागऽ पड़े है देवी समान होय है सास तऽ अहाँ केला रोकै छियै शुभ शुभ से हमरा आशीर्वाद दू ना देख कन्या ई संस्कार हमरा नहीं देखाब लावा चाभी कोन पेटी में सब गल गहना धैने छा उ द देला, हम बड़ खुश छी ओही में। माय गहना हम अपना गहना के अहाँ के कैला दू संदूक के चाबी? संदूक के चाबी कैला दू? तो हमरा नहीं देबा त केकरा देबा? आ ओहनो तोहर घर वाला हमरा से वादा कइने रह जते जे दहेज में पड़तै सब घर गहना तू लेबे माय। देखू माय, हमर घर गहना हम अहाँ के नहीं देब, ओहि पर हमर घर वाला के हक है, हमर हक है। उ हमरा माय के आखिरी निशानी है, हमर मामा के हमर माय the के गेल छले दिहला, उ चीज अहाँ के हम कहियो नहीं। देखै कनिया, नया कनिया बहुरिया छ ओहनो हमरा भर गांव के मोगी दुस के गेल। तोरा कोन जरूरी रह सोना चांदी माथा पर से हटवा के नाका में से हटवा के? सब मुंह देख के गेली ओहनो सुना मुंह लोग की कहतै जो छनर वाली पुतोह के कुछो नहीं देने है। देखा कनिया, बेसी हमरा जरे मुंह नहीं लगाब, ओहनो हमरा भर गांव के मोगी सब दुस के गेल ह। तो हम पूछै छियो तू बिना पूछले नथिया टीका जते गरगना रहे कैला शरीर पर उतारला? अखन मोगी सब हमरा कहलगा जो छनरपुर वाली के पुतोह के गरगना एकोटा नहीं देले बियाह में। नहीं नहीं हमर नाम नहीं हंसियाबा, हंसी कि नहीं हंसिया? आ जते गरगना छो हमरा जिम्मा लाब। देखू माय, अहाँ कतबो जोर से चिचियालू लेकिन उ गरगना पर हमर हक है, हमरा घर वाला के हक है। उ गरगना हम अहाँ के नहीं देब त नहीं देब। अपने मने नहीं देबा तोरा हम परनाना से हम ल लेबो आ तू नहीं देबा। आई घर में ना खाली हमर अधिकार चलिए और केकरो नहीं, से बुझ राख। चुप रहू माय, 4 दिन हमरा बियाह के कहला नहीं भेलै, अहाँ घर गहना लागी घर में झगड़ा उठैने छियै तब कहि सतवा सतवे होय, अपन कहियो नहीं होय। बेसी जबान नहीं चलावे से कह देलियो। चुपू माय, हम अहाँ के नहीं बड़ नीक बुझै छली, अहाँ के बेटा के कते नीमन नीमन बात सिखैली कि my my होय, लेकिन अहाँ त कसाई निकलली। तब ई सब बर्दाश्त करै छी त बुझैया अहाँ जोरे के मुंह लगाई। हटो। ए तू नया कहनिया बहुरिया छे ओइ पर तोरा एते तेबर हो, आ हम त ई में 21 साल से रहै छी त बुझ हमरा कते तेबर होतो। एहन एक दिन होतो जे तू खुद उ चाबी लऽ के हमरा गोर पर गिरबे आ कहबे माताजी ई चाबी यहाँ राख लू, तब पता चलतो जे की हाल होइ हो। 10-15 दिन भ गेलै आ भगिनी के फोनो फाड़ने के लिए आ पुछारियो लगे गेल रहियै तऽ नीक से बतियाए नहीं सकलियै ओकरा से। एना करै छी फोन करके बतियाइए लै छी, नहीं तऽ कहतै मामा फोनो नहीं करैया, बेचारी उदास भऽ जेतै। हेलो हेलो मामा, आई हो तू तो फोनो नहीं करै छला, बिसरा गेल छल भांजी के। गे बौआ गे तोरे याद आयल तऽ हम तोरा फोन केलियो, आ तोरा हम केना बिसरि जेबौ कहता कि तोरा लागे तऽ हमर जान निछावर है, बुझलही कि नहि? आ सुन न कथी कहलियो, केना हो घर द्वार सबके केना हो हाल खबर कह न। घर द्वार तऽ सब बड़ बढ़िया है मामा, सब कुछ निमन है, खाली कनी ई है न सेकर आवाज कनी लगै है भ गेलै। गे बौआ गे उ बात तोरा कहे लागी हम बिसराइए गेल रहियै, बुझलही कि नहि? आ आवाज लगबे करी तऽ उ केनका मेनका लगे है न, तऽ की भेलै ओहिसे मेहमान तऽ निमन हौ ने? नहीं मामा कुछो हमरा गलत नहीं लागल, उ हमरा कथी कहै छलै लाउन हम अहाँके गोर जाइत दै छी। आब कथी करबै, कनी दिमाग आगा पाछा भऽ गेल है, लेकिन बड़ निमन आदमी है, तू टेंशन नहीं ला ना, हम बड़ खुश छी ओकरा जोरे। हाँ गे भगिनी, ओही लागी हमरा जी हाथ उड़ल छल कि हमर भगिनी केना रहै है नहीं रहै है। आ सुन कहलियो सासो ससुर कोनो बात उत कहैत रहै छौ? नहीं नहीं मामा, हमर ससुर तो भगवान जी का है, एते भोला है से हमरा अगाड़ी में तो खरो नहीं होई है। है कनी साउस के बोली मात्रे है कारा, लेकिन ठीक है आब कथी करबै तब मिला जुला के हम मैनेज कऽ लेबै। देखी बौआ तू कहै छी साउस कारा है तऽ की भेलै? एहने सब दिन के भोरे उठ जिहे, काम काज करिहे, साउस के गोर लागली है, ससुर के गोर लागली है, तऽ एहने धीरे धीरे ने साउसो तोरा माया करऽ लगतौ कि आब शुरू शुरू में होती किनका टाइट कऽ के रखैत होतौ, ओहि दुआरे कि के बेटी पुतोहु के मतलब लोग टाइटे कऽ के रखै छै, ताहि दुआरे ओना होतौ टाइट करैत, सब ठीक भऽ जेतै। होतै मामा, तू कोनो चीज के ओना नहीं सोचा उल्टा सुल्टा, बुझला? आ कहली अइबह नहीं आब तू ओतऽ? गे बौआ गे तोरा मामी के हमरा लाबे जाय के है, बुझलही कि नहि? आ ओकरा लऽ के अबै छी ने तऽ 1 हफ्ता के बाद हम तोरा लग एबो, ओना मन हे हरू नहीं करिहे कि मामा नहीं अबैया से बात। ए मामी के लाबे जाइ छ होतै तऽ जाने लऽ के मामी के नहीं तऽ हमरा फोन करिहे, नहीं तऽ हमही चलि एबो मामी के भेंट करऽ, एक बेर भेंट करना जरूरी है ना। हेते हेते तोरा भेंटे घाट करे के मन हो तो भेंट घाट कऽ लिहे, लेकिन ई नहीं कहिया कि मतलब मामा बियाह करा देलक से, कहिया अपने घर से हम बियाह शादी कैलिए। आ तोरा ओहन इच्छा हो तो कोनो दिन आबि के भेंट घाट कर ली है। ठीक है ठीक है मामा, ला आ तू नीक से रही। हा ला रखै छै। होते हमरा मामा के तो हमरा में जान बसै है, टेंशन होइत रहे कि हमर भांजी केना होत नहीं होत। कते हिचनर ही मोगी से नहीं जाए, कलकैया धरकैया कोच लेलकै दुनू प्राणी घर में ढुकि गेलै आ सब ही ओने जरि जतर धरि, जेने तरकारी बनेने है तेने ही हुआ। कहै है जे हम बड़ संस्कारी छी बड़ सफगर मोगी छी, त केना ही घिनै ने पूरा घर। ई मोगी अखन तक नहीं हमरा चाभी दिए आइल। ठीके है, कते दिन तू आरो रहबे गब्दी हन ले। अच्छा ठीक है, कते दिन आ तू रहबे घर में गब्दी हन ले आ नहीं कुछो देबे, एक न एक दिन तो तोरा दिही पड़तो। हमरो लो उ पाई सब खोज के रखने छी ना गे, तू चलबे पता पता। या रुपचान ये मोर सुन ना, कथी बैठ न ये जे कथी कहै छियो कथी। एगो बात कह त बेटा, तू बियाह हुआ से पहले तू हमरा से कथी री वादा कइने? बियाह त थे पहले गए तोला हम बियाह त थे पहले तथी वादा तेने थेलियो दे हम बिथैल देलिए। आब केला नहीं तू बिसरबे? बियाह भ गेलो बौ घर में चलि एलो त केला नहीं बिसरबे? त तथी त होइत हमरा थाय न तू थोइल त तह न तोरा गोर गहना दिया जे कहने रहियो जे जते बहू के जे रहतो सब हमरा द दिहे, त अखन तक ला कहाँ हमरा हाथ में आलो से दिया कहै छी हम। दे माय दल दनाते तू बात तो कली थे तो हम अपना तनियाते तो होबले लात में तने रही दे दते the दहना हाने थे माई के दिमाग लदा दियो आ ओतला दिया ते मने ने थेलो त नहीं देल तो अब हमला में तोन दलती। एगो बात कहता रुपचन, एहि घर के तो हमहू आदमीये छियो। हां तू हमर माय थे थतबा सतबा मतार छियो, त एहि घर में हमर कोनो अधिकार है कि नहीं से कह। अधिकार तोल पूला ही घर तो तोले हो ने। जब हमरे घर है तो तोरा बहू के सोना चांदी दिए में हमरा कथी होइयो? कोनो हम बेच लेबा कि खा लेबा? काल भने तोरे बाल बच्चा होतो आ जब बियाह शादी करबे तो उहे गरगना न हम देबू रे कि पूर में हम कमा के तोरा बाल बच्चा के बियाह शादी करबू रे, से कहता अब तू हमरा। ए थे वाला बात मतलब तू अगाली तक थोड़ी थी नहीं गे माय? नहीं नहीं, हम ए घर के गार्जियन छियै। हाँ। सारा चीज हम करै छी त ई हमरा नहीं सोचे पड़ती त के पड़ोसिया के सोच देती हमरा। दे माय आप तू हमला देख, हम तनिया के बहुते मनेलियो बहुते हम देलियो, उ दल दना दिया वाला बात नहीं हो। आप तू देना तलबे तेना तोल हमला ओइ में नहीं तो। देख रूपचन, तोरा हम एगो बुद्धि वाला बात दै छियो आ तोरा ई चीज कहियो नहीं फुरतो। पानी आनि दै छै कनिया के, नया कनिया है बाते न बुझित रहै छै। ये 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 आवता कथी कत चलले ई पानि के जाड़ तार लक? ये कनिया नया आयल है आ अपना कल के पानी कनिया के न पची है, केला त अइया के पानी ओइया के पानी फरक है। त कनिया कहल कि हमरा ई कल के पानी न पचा, बेचारी के खोखी सर्दी से पूरे बुझा जोकर मन हक सक त जाइ छी दुकान पर आ जाड़ के पानी आनि दै छी। ढोबा तोबा के त कमी है न, मान लू आ घर के बेटी पुतोह त हमरे इज्जत है न, त पानी पीती तब न स्वस्थ रहते, त घर के काम काज करत अहाँ के देखभाल करत, त वही दुआरे दुकान पर जाइत रहली है। ये ना करू ना, ये दुकान पर से लाबे कैला जाइ छी पानि? एगो पानि के फैक्ट्री ये खोल दियो घरे, पैसा के कोनो कमी है यहाँ के? आ ओना ई पानि जब नहीं पीतै त कहूँ जे बीमारी से मर जे जाइत। अरे तोरी के ये केते बढ़िया बुद्धि तू हमरा फ्रीए में the देले है। सही बात, कथी लागी हम दुइये दिन बजाओ 50-50 रुपया खर्चा करे, पैसा के तो कमी है ना, कनिए के नाम से पानी के फैक्ट्री खोल दै छियै। जोरे करही बा ही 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 कह ले ले तोरे गाड़ी में की गो बत्तीसा हो हमरा सब के ना। अब एना कर ना, ई माटी वाला घर में केला रखने छे पुतौ के, जा कर गद्दी पर बैठा ना दही। अरे घर से आ पानी से आ कनिया के कौन लेने देना है? नहीं नहीं, हम जे नया बियाह क के अइली त हमरा केना कही अही कल के पानी पियो, बाहर बड़ ढौआ खर्चा होए त कहां ला के हमरा दे? अरे त तू दूती रहे आ ई कथी हो एकती गे गे तू तो बात बात पर कनिए के भूल जाई छी। ई कहता अपना आप के देखा कनिया के देख, कहाँ कनिया कहाँ तू आए। कनिया में तो अपना में एके रंग के बुझै छी। छोड़, हम कैला एक रंग के बुझ। हम कहाँ भेली महारानी के बेटी आ कहाँ भेली गरीबा के बेटी। सुन, एहि घर के हम केओ छियौ कि नहीं छियौ से हमरा जवाब दे। छै कि केना नहीं छै? एहि घर के मलकाइन छै, आय हमर बहू छै, रूपचनमा के मतारी छै, कनिया के साथ छै, त केना नहीं छै कुछो? सब चीज तू ही छै। त कहूँ अधिकार साउस वाला ओना कह तोरा पुतोहु के कहने रहियौ, तोरा बेटा के कहलियौ जे हमरा जते घर गहना पड़ल छौ बियाह में सब हमरा दा। गे तोरा घरे गहना दे तू तो तू बुझबी कि हमरा अधिकार है। सेवा सत्कार करी जो निमन निमन खाना पका के खिबी तो तोरा नहीं भेल। नहीं नहीं, सोना चांदी जे हमरा दे तो धरे लागी त हमरा का भाग जबा। नहीं नहीं, सोना चांदी कनिए ला है त कथी सोना चांदी कनिया लगे भाग जतै? नहीं नहीं, बढ़िया है। अभी तक गिरथान बना ना दही। आप देखी हमर सास बना दे ओकरा। आप देखी, आप देखी कथी कथी बाजी छै। चुप भ गेलो, तोर हम चिन्ह लेलो बहुते बढ़िया से। त हमहु तोरा चिन्ह लेली बहुते बढ़िया से, तोरा जोरे मुहे न लगाइ दे। कपार रे फुटल ना जो तोरा सरकारी के बाप हम रहि गेली बियाह क लेली। कपार के आदमी फुटल आउ के कपार त हमर फुटल रहे जे तोरा हम ल एलियो। रे भाग मनो जे एगो बहु मरला पर हम बियाह क के भाग मनो तू जे हमरा एगो बहु मर गेल त तोरा ल एलियो। ई जो हां करही बा भाग हम मना भाग त हमर है फुटि गेल। हमरा बुझाइया आब एहि घर में हमर जुइत नहीं चलबेला है, अपने मने नहीं चलबेला है रे। न रहते बांस आ नहीं बस्ती बांसुरी, एहन न खेल खेलबै कि सब खेले बिगड़ जाते। रुक, कलो पर जेबै दुकानो पर एते भीड़ रहै छै जेना बुझाइत रहै छै पा अहि रे बा केकर फोन झुनझुनाइ लगलै। भाई उठाबै छियौ भाई, हो के चाहो एना कहीं फोन केलक लोक। हेलो कुटुम, हम बजै छी, गरियाब नहि। अहि रे बा, फेनु सार गाड़ि पड़े वाला बात अभी तक ला आता पता नहीं कल क्या कहै छी गरियाब न। ऐ असार के छी? देखियौ देखियौ देखियौ, फेनु तऽ गरियाइए देलियै। यो हम बजै छी अहाँ पुतोहु के मामा। ओहो गलती भ गेली, गलती भ गेली कुटुम, गलती भ गेली, माफ कर दी, माफ कर दी। यो तो पहले लोग आता पता दै छै, आ त आते पता में 2-3 मिनट ल लेली त 2-4 गो गाड़ी सुन लेलिया। अच्छा कहू कुटुम कथी लागी फोन केलिया? कुटुम एहि लागी फोन केलिया कि बौआ नीक से रहै छै कि नहि, लड़ाई झगड़ा तऽ नहीं ने करे है घर में? कुटुम हमरा घर में लड़ाई झगड़ा केकरा जोरे करते? 4 आदमी के परिवार है, हम अपना परिवार जोरे रहे छी, लड़ाई पीट करी। अहाँ के जे है भगिनी है जे अपन दुनू घर वाला घर वाली लड़ाई पीट करी है। मतलब बात नहीं बुझली, यो मेले मिलाप से रहे छी। नहीं नहीं नहीं, हमरा सबके घर में लड़ाई झड़ाई न होइत रहैया। ठीक है, बड़ बढ़िया अहाँ के भगिनी। नहीं यो, अहाँ जेना बजै छी ताहि हिसाब से लगैया हमरा कि अहाँ कोनो चीज छुपा रहल छी। जे बात है से हमरा स्पष्ट कहि दिअ। ए मतलब हमरा बात पर अपने के विश्वास न है तो एना करू कुटुम, हम अपना बीच अंगना में छी खन देने अखाड़ा आ सब परिवार मिलके वही अखाड़ा पर पहलवानी लड़े छियै। अहाँ आउ, अहाँ आउ, अहाँ जज बनि जाउ। हमरा दुनू कोई के जे फरछिया के है ना, जे कोन चीत होइ छै के पट होइ छै तकरा फरछिया दियौ। जा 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 जा, बुझाइ छै फेरो खिसिया गेली अहाँ कुटुम यौ। दत सार नहीं तर तब हमरा बात बात पर गाड़ी पढ़ा जाइत रहिए त कहै छी कि गाड़ी पढ़ि दै छी। जा जा जा, गलती भऽ गेलै यौ, गाड़ी पढ़ा गेल फेनो खिसिया जाइ छी ताहि दुआरे हमरा पढ़ा जाय, ओहन कोनो बात नहीं। रखू फोन। अरे सुनू ने कुटुम, कोनो जो अहाँ घर में हमर भगिनी झगड़ा लड़ाई करते चाहे कोनो बात होते तो अहाँ हमरा समाद पठायब। आ ओना तो अहाँ गार्जियन छी तऽ कनिका हाथ डाँट होबे करै छै, लेकिन उ जे कहीं कुछो कहत तऽ अहाँ हमरा समाद देब। ए होते होते कुटुम, ओते हमरा ज्ञान नहीं पेलू, हमरा घर केना चली से हम बुझै छी। यो महाराज, अहाँके घर है जे छल अहाँके भगिनी तऽ रहली पोखरी के पानी पीबित है, पीबित रहली कि नहि पीबित रहली? आ देख लियौ अहाँके भगिनी के लागी हम जाड़ के पानी लऽ जाइ छी। अहाँके गाँव के लोग जूस देखनाहु न होइत, आ अहाँके भगिनी हमरा घर में जूस से मुँह धोइया। आप बताउ कते सुख दिया? रखू रखू, हमरा ओते फुर्सत नहीं है सर, नहीं तो हमरा अपने टेंशन है। अब कोई ना है। बाहो बाहो सारे 20 किलो न उठ। कनिया है, कनिया है, सुतल छ? हम आए है कनिया, केना तू एते दिन के सुतै छ? राति में जमल छ? नहीं माय, खैलिए नहीं से कनी मन अलसा गेल ग त सुति रहली। नहीं कोनो बात, ओहनो आब घर में काम धंधा न है जे तू करबा। कोनो काम हम आइ क दिए? कथी कहै छ, घर में दूध पियै छली ना त झट दबर तोहर याद चलि अयलो ग, उहे दूध लकैलियो ग। तो my अहाँ के ला कष्ट कैली, आ दियौ ना हिनकर बेटा के पीते, बाबू सबके दियौ ना। ए छाड़ा छेर दूध पीतै आँय से कहता? अहाँ के ला हम अपने ल के पी लितिए। कथी भेलै, सब दिन त तू काम धंधा करै छ, गाड़ी में खाइला दै छ, आइ हमही तोरा दूध लैलियो दिया त एमे कोन पहाड़ टूटि गेली? ला गर्मे गर्मे। त माय कनिका धऽ दियौ, हम सुति के उठब त पी लेब। गे माय गे, दूध ठंडा जती कनिया, ओहनो दूध में गरम गरम केसर डाले छ, कहूँ जे गल जती त ला ला पीला। लू my, आब अहाँ जिदे करै छी त धऽ दियौ त हम पी लेबै। गे माय गे, तू कहियो नहीं बुझै छ, जब नहीं करबो त कहबा सास नंग टीनी है, सास नंग टीनी है। अखन दै छौ मुँह के त तू पिए नहीं, ला पी। ई होते पी। जहर नहीं दै छौ पिए लागे जे तोरा एते अथी होइ छौ, दूध है। बाप रे। तो जाओ ना, हम पी लेबै। है तू पी बा, हम गिलास ल के जायब तब न हमर मन के संतुष्टि मिलत। अहाँ हमर रोटी केना के भिरबै? हे भगवान, तोरा केना के हम समझाइयो से कहता? दूध नहीं बढ़िया लगी छो? चाय बना के लाबि दियो त? नहीं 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 नहीं। दही लाबि दियो? नहीं। हाँ। माये, ई दूध केना ने केना लगी पी हमें? ओहने तोरा केना दूध लगी छो, भैंसी के दूध है। नहीं माये, जरूर दुनिया नचे। हे भगवान, गरम गरम पी लागा ना, ओहि दुआरे तोरा दुनिया नची छो। पी ले ला, लाब गिलास। पी ले ले। एना कर, तू आराम कर, तोरा मन घूमै छौ ना त आराम कर तू, हम जाइ छियो। माये। ला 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 आइले बा, ई त थी था लेते तो थी था ले नहीं पूरा कर लेल तू देल है। लवली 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 थुरु ना, लवली लवली ले भाई माय तती भाग ले तेरा बाबू हो हो बाबू तथी न बुलवा त दल हमें तो या बना ते तेरा तानिया ते ताती ना ताती भाग देले ओ ये तो या बना ओ ताती ना ताती भाग देले तो ना पाओ ताती मारो रे ते तेरा तानिया ते ताती ने भाग देले ओ हमरा ताती ने भाग देले तानिया ते ताती मारे ते तेरा बंद बोले तारे तानिया लवली कन्या हमर तानिया रे रूपचंद रे अनर्थ भगलो रे बुआ रे रे कन्या जहर पीने हाउ बाबा जहर पीने हाउ बाप दादू ने तालिया बाबा रे जाने जहर पीने हाउ तेने बूदा का निकला लो रे बाबा बाप दादू तालिया क्या चैनल पे बन गए क्या जुरू बगल गए क्या कहता जाओ बाबा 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 ये ते सुंदर कन्या के ना जहर पीला के गए रे की कर रे गए मौगी रे बता रही कौन रे बता रे मादा रे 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 बाप दादी ताला पर दिया यार यार ए मादा दादी ना दादी जहर खा जहर खा ललका हां जहर खा लेलकै आराम से कते बढ़िया सुतल अरे मुंह से गाज निकली गया सुतल जा रे बहू के लेर बह कहियो त गाज निकलै है। लवली का दा गया कन्या हम नहीं रहै छी कन्या भाई दिले माई कन्या ए कन्या बाबू दादी तलियो अब हम कोई जाब हम दिल दाई पलते हो मैं उल तो देखू तो हमने दाई दाई दिल बाबा सुन बेटा जेल जाए के जरूर नहीं लेट नहीं कर कन्या के सब तो अपने हॉस्पिटल ल चल हॉस्पिटल डॉक्टर के जरूरी है डॉक्टर के डॉक्टर लेट नहीं कर लेट नहीं कर ये बात कर दो बाबा उठो उठो हमर तुंदल काली यो मेहमान यो सुन सुन हमर बात कैला खेल के जहर कथी भेल छलै से जहर खा लेलियै कथी भेल छलै नहि भेल छलै फोन नहि समधी बाजै छियै? ए के बाजै छी आ कतौ फोन केले जे समधी समधी कहने छी? यो हम छी असगरवा जी के समधी, लवली के मामा बजै छियै। अपने के बजै छी कहू त? ए समधी छी, कहू न, हम ओकर सास बजै छी। हाँ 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 समधी ने सुनू ने, कहलियै हमर बौआ केना जहर खा लेलकै? कथी भेल छलै से ओना कऽ लेलकै उ? ए अहूँ के जानकारी भऽ गेल जे यहाँ के भगनी जहर खा लेलक तऽ जे हम संस्कार देबै उहे न करत। आब तऽ अहाँ सब हमर नाक कटवा देली। आब लोक इहे न कहतै जे सास ससुर सब मिल के पुतहु के जहर खिया के मारे के कोशिश केलकै, इहे न चाहै छलखिन अहाँ सब। उहे कहलियै समधिनी, संस्कार हमर सबके बड नीक छै। हम कहियो ओहन बात नहि देखलियै ओहि बौआ मे, अपना भगनी मे। कते बढ़िया पढ़े लिखे छलै, कते बढ़िया बातचीत करै छलै सबसे। हमरा बुझाइया कोनो मेहमान साथे कोनो डिस्कस उस्कस भेलै कि कोनो बात भेलै, तै दुआरे नहि तऽ जहर खा लेलकै। यौ समधी जी, हमरा बेटा जोरे अहाँ के भगनी जोरे कैला लड़ाई झगड़ा होतै से कहू तऽ? आ मुँह खोलबायब तऽ यही के इज्जत जायत। तेहन हवा नहि हवा ने जे आब हमहूँ सब अहाँ भगनी के बढ़िया से चिन्ह गेली। ओहि दुआरे हमर मुँह चुप्पे रहऽ दियौ। हे हे समधिनी, हे कहू ने कोनो गलती होतै गलती इहे कहने हा जे जहर खैलक। आब जियत कि मरत आब तऽ डॉक्टरे कहतै कि ने। हम तऽ भगवान नहि छी जे अहाँ भगनी के बचा देब। लुलु राखू, कोनो हमरा घर में मारते के काम पड़ल है, कोनो हॉस्पिटल खाना लऽ के जतै। लू राखू, फोन करैया छुट्ठे फुचला भगनी रे भगनी, इहे संस्कार है भगनी के। कनिया आराम बुझाइ छौ? बाबू आराम बुझाइ तो है तनी आराम है ते। देखी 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 माथा ताथा अथी करही, जीव हाथ छलो उड़ि गेल तोरा, एना छलो भगल हमरा से बेसी छोरा छलो बेहोश भऽ गेल। हमला तो तुम तऽ नहीं चल अथी रह ठीक भऽ गेलै। केहन है गई, ओते जहर खिया देली आ मुँह में ससली सब चीज निकलि गेल आ तैयो बाँचि कऽ चलि एली। ई मर्दबा ई छौड़ा मिल कऽ ओकरा बचा देलकै, नहि तऽ नहि मरि जीतै। रे रे गगन मुँहा रहे ना दाही फरकी पर नहि कोनो चढ़ि गेलौ बौ। गए उठाने पर वाली जो तक इनका गरम पानी कर देते कनिया के, कहल की डॉक्टर साहब पिए के पिए लागी तऽ नहि करबो, लेकिन तोरा देह पर ढाल लागी कऽ देबो, कऽ दियौ। जो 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 हम ना हम ढोबाबै छी, जो अपन काम कर कर। ये अरे बाप रे बाप, एक नंबर के डाइन हुई रे, एक नंबर के डाइन हुई। तो तुहे तो घर में रखने था डाइन के पोस के, हमरा तती तही धाई में। अरे हम घर में रखने छी तो एहने लागी रखने छी। हम तो रखली कि घर के रखवारी करते, ये घर के अपन बुझते, तोरा अपन बुझतौ। ई तो सीधे डाइन हौ, एके गो टांग पर नची छु। हमरा की कहै छै, मारपीट करू आय राति दिन हरर कटकट करू। अच्छा ये है असगरवा के घर। गांव के लोग सब तो कहलक ये है असगरवा के घर। रे हमरे नाम है इंस्पेक्टर होशियार चंद, केहन के गर्मी उतार दी छी छन छन। ओ असगरवा जी, असगरवा जी यो निकलू ना घर में छी। असगरवा जी के घर ये भेलै? घरे पुलिस आयल है। नमस्कार सर। नमस्कार नमस्कार। कहलियै असगरवा जी के घर ये भेलै? जी सर, इहे घर है असगरवा जी के। कोनो बात है से? बात तो छै बहुत बड़ा लंबा, लेकिन हमरा करे के छै काम शॉर्टकट में। कहलियै अहाँ एहि घर के सदस्य छियै? जी सर। अच्छा जी सर ने, तऽ एकटा बात हमरा कहू, अपनहि के घर के आदमी कोई जहर कहे खैने छलै? हमरा की काम है एहिठाम आबे के? यो हमर की काम छै? कानून के डंटा कतऽ चलै छै से तऽ ओ हम जानबै ने। हमरा तऽ पता लगाबे के छै ई कि ओ अपने जहर खैने छलैया कि ओकरा कोई खुएने छलैया। जिंदा है तैसे ई छानबीन करनाइ हमर जरूरी छै। एगो बात कहू सर? कथी? यौ सर, जे व्यक्ति जहर खैने छलै उ तऽ जिंदे है, तऽ अहाँ कैला बेचारा हरान होइ छी एते रौदा में, कैला चप्पल खियाबै छी? यो हम हरान होइ छी कै लागी कि सरकार पगार दै छै हमरा एहि लागी कि कि कोनो भी समस्या के अंदर तक जाके ओहि समस्या के पता लगा के आवे के लेल, बुझली ने? और अहाँ हमरा ज्यादा बुद्धि नहीं सिखाओ, बुझली कि नहीं? साइड हो, हमरा पता लगावे। सर सर हां कनी हमरो दू शब्द सुन न लू त छानबीन करब। लाओ ना ये हाथ कनी दान दीदी। अरे आइए नहीं जा घर ही ल जाओ, कनिया के आरामो करतै आ किनका माथा त ठीक है ठीक है। चलो चलो धरे ना आराम तो कनिया के के वे भुन भुनाई है। चल ई पुलिस हमरा बुझाय टाइट है, ई जे अपना तरीका से छानबीन करतै तब हम फंस जबै आ हमरा घर में सबके जानकारी होती तो हमर शान टूट जतै। एकरा हम अपन उपाय लगबै छियै। हैं कथी घुनुर घुनुर करै छी? हैं आ कैला हमरा रोकलिए छानबीन करे से? यो सर अहाँ बड़ बजै छी, हमहूँ बुझै छी जे कानून के हाथ लंबा होइए, लेकिन ई नहीं बुझै छी जे कानून के जबानो लंबा होइए। सुनू हम कथी कहै छी, हमर पुतहु जे हबा आ केना के उ जहर खैलकै उ हमरा मालूम है। मालूम है? हाँ। तो जल्दी से हमरा बताओ के उ जहर देने है, तकरा तुरंत हम गिरफ्तार कर। यो सर हम ही देलियो जहर। अहाँ देली जहर? आ पूछू ना कैला। कैला? कैला कि एहि घर के मुट्ठी में हम करऽ चाहै छली, लेकिन ई कनिया मोगी मुट्ठी में अयबे नहीं करै छली, ओहि दुआरे हमरा पीत लड़ल दऽ देली दूध में मिला कऽ जहर, सीधे गाछ ताज निकाल देलकिया। जब हॉस्पिटल ल जाइके पालो अयलै तऽ हम कहली ई लेयर बहकल एकरा। एगो बात सुन लू हमर सर। कहू। अहाँ एते छानबीन नहीं करू, एते हैरान नहीं हो। अहाँ के 5,000 10,000 कथी मुँह मांगी कीमत देब। ओ चुपे चापे ढौआ लू। हाँ। आ ई दूरा छोड़ दियो, ई केस के रफा दफा कर दियो। आ यहाँ अपन फोन नंबर हमरा दऽ दू। हाँ। आ जेहने ढौआ रहतै तेहने अहाँ के अकाउंटे में भेज देबै, कोनो टेंशने नहीं। लो नंबर याद दै छी हम अहाँ के नंबर। हमरे नाम है इंस्पेक्टर होशियार चंद। अपने होशियारी से आब हम देखलिए पकड़ लेली हम अहाँ के। सर घूस जते लेब तते देब। ओ ओ यो महाराज अपने कथी ढुका लाग के देखै छी? यो सर यो ढुका लाग के कहे हमर तो बोलती बंद भ गेल। बोलती? हम अपना घर में छलिए नागिन के रखने, ये अपना मुंह से सब बात उगल देलकै, एकर सब बात हम छलिए ऐसे सुनी। हां ओतबे नहीं, ई हमरा घूस दे के सेहो प्रयास केलक। आई नागिन के जाय छी पूरा दांत तोड़ के जेल में ठूस देबै हम। सर यो कते फसाती छी अहाँ? हम फसाती नहीं छी, हम कानून के रखवाला छियै और बहुत टाइट इंस्पेक्टर छियै। पूरे हिगरी निकाल देबो तोरा हम। जहर तू देली एटा मन के काम करे छै कि जियाबे के काम करे छै कि तू जहर दे के काम करे छी? तू सही तरीका से जेबे थाना के महिला इंस्पेक्टर के बजा के लाओ। यो सर यो थाना त लय जाब कनी अपना घर वाला से तू शब्द बतिया ले छै। अच्छा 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 बतिया ले ले, बतियो बतियो। चुप लाज नहीं लगे छौ लगे अपने घर के बर्बाद कर देले। आए तोरा तोरा सन औरत के नहीं फांसी के सजा होवे के चाहिए, फांसी के सजा। ये केनो जी तो दोसर के घर वाली जी के ना तो मर जाते ना वैसे बढ़िया मर जाते तो हमरा तोर श्राद्ध करके हम तोर आत्मा के शांति के लागे करतियो। आय के बाद हम कोनो गलती न करो हमरा। तू तो हमर नाक काट देले, हमरा दरवाजा पर आज तक लगने कोई पुलिस प्रशासन आ जाला आ तू नागिन के लागे माई माई कहे तो बेचारी के मुंह नहीं सकियो आ तो ओकरा दूध में जहर घोर के पियाबै छी, उहे दूध वाला जहर तू अब कैला ने पी ले ले। ये हमरा पुलिस ल जाई, भले ल जाताओ भले ल जाताओ, तू छेबे करे ओहन लाइक। ये बचान न लूगे ना रवि हम जेल में। रे रुक जा ना, सुनते दे दे देखी ना पुलिस हमरा पकड़ के जबरदस्ती ल जाई रे बेटा रे, बचान ले रे बाबू रे। कथि नहीं बाजियाओ ई नागिन आओ एकरा लात मार के भगो। रे बेटा रे केनो चीज हम दाय रो उनरा सत बजे दे अपने और बहुत बुझ पहला पुलिस आयल है बोले ला जाए तोरा बहू के 4 रुपया के चक्कर में बेटा रे कोई ना पुलिस के छोड़ दे। आई दे माई तू हमला बहू के दहल पिया देने थेली है। रे बेटा रे जान बुझ के नहीं पिए नहीं चल धोखा से जोर गिर गयो, चलो बचा लो ना रे बचा लो ले। हे टाइम भ गेल, भेंट घाट करे के टाइम पूरे खत्म भ गेल, चलू। अच्छा लुक लुक बाबू अब हमर तनिया त बी गेले, अब माई ककुलता करे करे जाही करे जाई तू यो सर कथि तक छी ए नागिन के ला जाओ। चलू थाल थाल कनी दे 1 मिनट थाल 1 मिनट बाबू अपना धालते ई दथि ने अपने धालते ई दते थाना फौदाली में देता त तोहर तथी ले देता है तथी ले देता त है था हम धल वाली बलि थई थला में था हमरा धल वाली देता हमरा माई के बाद हम कान पकड़े छी कान लेटी छी कोनो गलती नहीं कर रे तू तो थाना पुलिस के देखू टाइम अहाँ सब हमर बर्बाद कर रहल छी। जे अहाँ सबके बात विचार करे के बा थाना में बाप के बात विचार करू, एठाम नहीं भ सके कुछो, चल ही पड़ते अहाँ सबके। यौ सर हां यौ सर हम बड़ शर्मिंदगी छी, ये हमर परिवार वास्तव में बहुते बड़का गुनहगार है, लेकिन सर एगो व्यवहारी के नाता से हमरो इस समाज में इज्जत है। मान लिया महिला के जे ल देबी पकड़ के तो हमर इज्जत पूरा गांव में मिट्टी में मिल जते, ताहि दुआरे सर हम विनती करै छी अहाँ जे कहबै सर हम करबै, हमरा ल चलू ओकरा सटा, लेकिन ओहि महिला के छोड़ दियौ सर, इज्जत के सवाल है। देखियो कानून के हिसाब से तो ओकरा जाही पड़तै। देखो हमर बात ध्यान से सुनू, ई एक औरत भ के दोसर औरत के जान मारे के कोशिश कलकै, यानी कि अहाँ के परिवार हत्यारा भेलै, ताहि दुआरे अहाँ परिवार के थाना जाही पड़तै। रहि गेलै व्यवहारिकता के बात, अहाँ जेना हाथ उठ जोड़ि रहल छियै तऽ ठीक है, हमहूँ एहि समाज के बेटा छी, ठीक है अहाँ परिवार के हम नहीं लऽ जायब, लेकिन अहाँ के सब दिन के ओहि थाना में आबि कऽ हाजिरी लगबऽ पड़त। सर अहाँ जे जे कहबै से करे के लागी तैयार, लेकिन महिला के छोड़ दियौ है विनती है। तऽ ठीक है अखन ओकरा हम छोड़ि दै छी, लेकिन अहाँ हमरा साथे चलू। जी हम चलू। ए मौगी के लगे जो घर में तू तो बनाई था जरा सारा लो बटहा नहीं तर कत जाय जा सार नाक तक कटा देलकौ। चलू चलू बौआ ये लवली छे लवली कत मामा अच्छा हां खुश रह खुश रह, केना छे? ठीक छी। तू अचानक चलि एल ह? के अचानक आवे वाला बाते छलै। जहिया से तोरा बारे में हम सुनलिए तहिया से न हमरा नींद होइया न खाए में नीक लगैया। कह त बौआ कैला तू जहर खा लेल है से कह त। हो मामा उ बात सब छोड़ा न, आवा न बैठ न। कि केना हम छोड़ दी ई बात, छोट मोट बात है है तू नाम गाम करबेबे, तोरा घर में रहे के हो कि नहीं रहे के हो, नहीं रहे के हो से हमरा कह। मान ले हमरा गांव में कते लोग के जानकारी भगले, कथी कथी हमरा कहै चला कि तोहर भगिनी यहाँ ना हो तोहर भगिनी वहाँ ना हो, कहता ये एहन एहन काम तू केना करै छै से कहता। हो मामा हमरो कोनो शौक लागल है जहर खाइला, तोरा सुनही के मन है त बैठा हम तोरा कहै छी। आय कहता कथी भेलै से कह, हम सुनही चाहै छी। हो मामा हम कोनो अपना मन से जहर तहर नहीं खेने छलिए, हमरा ना हमर साउस छले दूध में जहर मिला देने बुझलो हा, उ हमरा अइले दूध पियला दिया, हम पी लेलिए तभिए से हमरा केना ने केना मन होय लगले। कथी कहै छा घर में पुलिस प्रशासन तक चलि अइले, ई एते डराइल है ने से बाते छोड़ दो, खाना पीना सब त्याग देने है। एकटा बात तू हमरा ई कह, तोहर साउस गेल हो कतऽ त अपना साउस के बजा। छोरा न कतौ रह उ जे चाल के से त नहीं भेलै कि नहीं गे नहीं भेलै, तू में जब मर जीते तब तब त हमरा गांव में लोग रोड पर चल देत हैं। कहता हम एतबे कहै छियौ तो अपना साउस के बजा, तोरा साउस साथे हम बात करब हम, बुझले कि नहीं? घरे होय कि नहीं? माय माय घरे छियै। नमस्कार समधी जी। नमस्कार नमस्कार। की विचार समधिने, अहाँ के की मन है कि हमर भगिनी की दुनिया नहीं देखे सवेरे चल जाए ऊपर? हाँ मामा वही बात के तू फेरो कैला उठते था, छोड़ दो ना चुप रह ना। तू चुप भगिनी तू चुप, हम बतियाई छी ना। बात नहीं बुझी छ तू। हम सब बुझी छी, हम धिया पुता नहीं छी बुझले, नहीं बुझी छी कहाँ दोन। हाँ कहू। यौ समधी जी हमरे अंगना में आके हमरे यहाँ डांटे छी, बड़ रुआब देखाबऽ के है त अपने गांव में रुआब देखाब, हमरा ला नहीं छजत। यौ समधी ने अहाँ औरत छी कि नागिन से कहू, अहाँ एकटा औरत भऽ औरत के दुख नहीं बुझै छियै त अहाँ की बुझै छियै हैं? मान लो एक जकरा जे कुछो भऽ जेतै त केकरा घर के इज्जत देतै? अहीं घर के इज्जत देतै ना हैं? ई जे हमर भगिनी है ना एकरा बेटी जकाँ पोसने पालने छियै, अगर जे एकरा कुछो भागल ना तो हम अहाँ के तमाशा लगा दे पूरे घर परिवार के, जेल में जरा जाके चक्की पिसवाए सबके। यौ समधी जी अहाँ हमरा घर में एते तामझाम नहीं करू, बड़ अहाँ बजने छी, एते एते बड़का डायलॉग छोड़ने छी, अगर हम जे डायलॉग छोड़े लागब ना कि धरती के छोड़ के आसमान में उड़ जाए। ई माय अहाँ कोन पुतोह के बेटी जका मान के रखे पड़ले ना, वो ना वो डांट के रखबे तो होता है। बड़ जाति होया ना तो अपना भगनी के लाना जाओ, हम कहां के छी रह दिया। हां तो वहां जे दिन आते ना त लइयो जा सके छी। आखन कथी भिखारी भ गेल छी। कैला ला जा से कैला बेटा के बियाह कर ले। चुपे रहू। हां चुपे रहू। कहां तो बेसी धाक धमकी हमरा नहीं देखाओ, अपन झोरा तोरा बोकुआ निकलू एजस से। ए समझे ने अहो हमरा धाक धमकी नहीं देखाओ। आब ई घर हमर भगनी के है, चाहब त अहां के घर सब निकाल दे, बुझली कि ना? अरे बा कथी हे ये नहीं भूलो जे अपना भगनी के ससुरा आयल छी, नहिरा नहीं जे अड्डा करा देने छी। अड्डे करबै हम कथी अहां समझै छियै? बेसी बुझने के मामा तू तू ओते कराते करे छोड़ दो ना बात। छोड़ ना भाई, हाथ कला पकड़ जेकरा हम देखा दै छियै। बेसी कहना दे हाथ गोड़ चल जाओ सब ई चढ़ाई बड़ा तोरे हो। ये फुसुर फुसुर करत रहे छै घर में। हैं ई फुसुर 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 करिया हम मामा आइले त के ओ त बाजे कोन जबान हमरा जरा नहीं लगा, नहीं तो हमरा से बुरा ना केनो तो तोरा आ तोरा मामो के। हम त कहै छी अहाँ अपना जबान में फेविकल लगा लू। हे एते हमरा ल ओकियाओ नहीं, केना के ओकियानी बंद करी ना, हमरा बहुत नीक से आबी। माय गोर लगे छै अहाँ। जाओ जाओ तू त चुप रह। अहाँ संसान हम के देखने छी, हम बाद में देखेबो। बड़ इज्जत कर लेलियो हमरे घर में हमरे धमकी। तू देख 1 2 3 गिने तो अपना जिंदगी के लागी। आप अपना जिंदगी के लागी 1 2 3 गानो अपना जिंदगी केना बजी छलवा तोहर साउस ने देख ओने बाजे छोड़ दे, ओने बजित रहे छै, मुंह में लगा ले छै ते थोप ले जा कहै छी के बड काबिल छी।